ई कहै है तू एकरा गारि पढ़ै छी, तू जे पिताइ छी आ तोहर हाव भाव हो ने से ई बुझि जाइ है। देखो हम कुछो नहीं बुझी छी, हमर दिमाग नहीं पगलाबा, चुपचाप घर चल, माय बजल को चल। तू हो ना चू चाचा आ चाचू आ चू आ चा चू चा चा चू चा चाचू चा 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 चू चू। ए चलू, एकटा बात कह दै छियो, माय के आगू में अगाड़ी में ना एक सोना नहीं कहियो, नहीं तो चीर देतो तोरा। चल चा चू चा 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 चू चा चा चाचू चा। सॉरी कैला कान पकड़ी छाके चल बा काम नहीं होवे लिए कहले कथी है चू चलू। कथी के तू का पिता देलही ने? ओकरा पिता देली हम, आ तू जे हमरा सबके पिते नहीं छे से चल। सार कह के कहू जे हमरा नौकरी से जब निकालल कह तो जिंदा नहीं छोड़बो। अच्छा चू अच्छा चू चू अच्छा। यो आइ घरे कोई नहीं है, कतऽ गेल है? कलकतिया वाली भीतरियो होतै, कतऽ जेती आइ? तऽ कहाँ देखियौ तऽ होतै घर में सुतल होतै। सोना केस वाली कहाँ है? हे, भने कलकतिया वाली नहीं है, सोना केस वाली जे रहती है तो पकड़ के एकटा लटे नोच लेती है। कते घटिया सोच है, एकटा लट नोचती हम तऽ टिकिए काटि लेती पूरा। कतौ नहीं है, कतऽ तकिए हम, ऐसा नहीं मन विदेशे में छलैया। ये है हे देखियो ना कलकतिया वाली नहीं, वही छौरी सोना केस वाली के सभे लट एखुन एखुन के काटि लेता, उछड़ के जन हुन दे पूरा टकली बना देतै आ भागो अमीर भऽ जेतै, धनिक भऽ जेतै तऽ अपना सबके पुछबो नहि करत। हाँ, ये ठीके बात कहै छी, ओकरा आबै से पहिने ने तब अपना सब नोचि लेबै एकोटा। हे मना कर छै वो नानी करू ना, चोट लगी तो के गई करिनी हम नहीं करे छियो। के गई अठलाही सुखलाही टटेलही कहीं के तोरा एतेक मन में चले हो गए? कथी हम चल- काने धनिक भऽ जेबै, हाँ टकली बना देबै। देखियो काकी हमरा दिमाग में कुछो नहीं है, जे है से एकरा दिमाग। हे धोछी आइ कखन त एकटा मुका मारबू ना, तू कहै छली बोलू टकली बना देबै। नहीं ये काकी नहीं, हम नहीं कुछ। हाँ चुप जनिया चलिए निया जनिया हम नहीं तोरा सबके के कहल के धोखा फरका लाग? या ई सोना केस वाली अलै हमरा ला कि तोरा ला? हैं? ओहि सोना केस वाली चलते तऽ साँझ से भरि मुँह बतियेबो नहि करै छी। हाँ नहीं चाही हमरा सोना चानी कुछो नहीं चाही, हमरा घरवाला के प्यार चाही। 10 बरस से बाट तकै छलियै, अखनी भरि मुँह बतियेबो नहि करैया, ओहि छौरी के लऽ कऽ बुलैत रही घुमैत रही। तऽ हम सब कुछो नहीं बजलियै, सचो कहै छी। गै चोरबा के जनमल सब, एक तऽ हम अपने परेशान छी आ तो सब कैला टेंशन दिया अबै छै। यदि सोना के केस रहते हमर घरवाला हमरा में मिल जतै तऽ 10-15 टा केस तोड़ि लेबै, तोरो सबके कनि कनि तोड़ि तोड़ि देबै। के गोर लागै छै काकी। जो निकल। दुइटा अखन तऽ नहीं है, किनका देखा देतियै भोरे। नहीं आइ भोरे से टा फँसि गेल है घूमऽ ला, हमर बेटो गेलै आ ताकऽ ला नहीं भेटै कतऽ गेलै कतऽ नहीं। होतै तऽ। काकी जो निकल। दुइया गो केस। न गभा सतवर्ती कहीं के हमरा ई अपने टेंशन है। ऐसा निमन छलैया सरधुआ विदेशे में बढ़िया, कनि आस रह कतऽ छलैया जियैत सजि धजि कऽ तैयारी भऽ जाइ छी, पिया नहि मुँह दिस तकैया, केकरा लागी करू। चा चू चा चा चाचू चू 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 चा। अयो कते कुरा मिलियो दुनू के, गुटका खातो धन दह। रौ सार बाप से जेठ नहीं बन बुझली ने, उ गुटका खेते रौ। चा चू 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 चा चू चा। हो हाँ। कथी कही है? सार कह के उ कहै है हम गुटका खइयै। अरे हो हमर बात बुझ गेली, गुटका खै से हमर भाषा से बुझलै ने। बड़ बढ़िया हो, तोरे भाषा तो बुझियो पूरा गौवा के पगला देतो ई। चू चा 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 चू चू चा। लैत रहे हे ली है सार कहियो नोच लेतो दाढ़ी साड़ी सब का। देखो ए कहो बढ़िया के रहला, हमरो सेल्फ रिस्पेक्ट है। चा चू चा चा चा। भाई रो सार पर सेल्फ जो- जो- सार के चल ना। ई बात ठीक नहीं है बाबू। आय ये एकरा लागी तू हमरा बीमारी छ। सार एकरा लागी तोहर त तोहर त जान वाला लेबो। चू चा अच्छा तू चा चू और तू नहीं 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 भगवान ई चूचा से छुटकारा दा हम परिवार के। दूर कथी कहै छै परेशान भऽ गेल छौ दीदी हम कथी कहै छै यदि हमर बात मानिते तोरो घर पर अयती 10 बरिस बाट तक छलियै जे घरवाला आयत कनिका करे कुटमैते घूमब सनेसवारी बाँटब गई मालिक के बेटी कतऽ से ने कतऽ से धोछनिया चमचुम चमचुम करैत रह पूरे अंगना। हाँ हमर बात नहीं बुझैया भोरे भोरे मेहमान उठि कऽ घूमऽ चलि जाइयो हमरा बुते नहीं होतो बात करल की कहियो दिमाग है वह देखी आबि गेलो रे रख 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 अरे बा नाचना बड़े कूदै है करी बा कहीं के हे शांत हो ना कते तू लगले बदल छी रे कथी मुँह ताकै छी फुर्ती लगिया गेला जाइ छी ना ओया तू नौकरी करी छा हमरा सबके नौकर बनेने छा जाइ छी जाइ छी जो जल्दी मेहमान है मेहमान चोय चोय बाली कता बुझाय चाहे लका मुंह बंद क दी चा नहीं कुछ चाचू चाचू बाप रे भाई एना कैला करे हियै ओकरा भूख लागल है, खाइ ला दियौ ना ओकर बाप के जान छी हम दै छियै खाइ ला हे ओना केला बजै छी मेजबान है आ मेजबान भगवान के रूप होय बुझली ना त तोहू त सेवक के रूप में छी पूजा कर चा चू चा छा छो हे तही ना खाइ ला भूख लागल है हम नहीं देबै खाइ ला यहाँ अपने से काटि कऽ दियौ बना अना कऽ खुआ दियै बस भऽ गेलै केहन आदमी है घर में वाह माँ खराब सार कहीं के चा चा चो चो चा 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 छा चो चो गय दैया हे वाली सुन ले हमरा बेटा के जे एको गो माछ उखड़लौ कि ना तऽ पूरे सोना के दोकान से घीच लेबौ चाचू वाली खातिर बुढ़बा हम भरि रास्ता मारिते रहलू कैला या तू सब बात न बुझै छी तो ही बात बुझै छी तऽ जवान बेटा पर हाथ उठेतै और बेटी के तू बात न बुझै छी नौकरी के सवाल है बुझली ना अत्ते मोट मोट के जो हौसली पहनले छी केकर पैसा के ओकरे बाप तो दे रहे हम पैसा चुप रह बेटा शांत रह छोड़ दही चिंता नहीं कर हौसले है ओकर बाप देने तोरा जलम हो ओकर बापे दे कथी सब बजैत रहै छै तू एकटा बात कहत हाँ। तू ओकरा घुमाब आयल छहो कि उ तोरा घुमाबी ह सार कह के टूरिस्ट है का घुमावे ले आयल छै गांव में बुझली ने हाँ तऽ हमहूँ टूरिस्ट बनबै हैं अलहुआ बनबे सार उठ के के चाचा चो चाचा चो हे खाई जा तो ई नो या काटि दै छी काटि दै छी एकटा बात कहत तू सब कहिया जेबहो कहिया जेबहो तोरा ऐसे कोन मतलब आ ये कहि दै छी हम हाँ। खा खा कतौ गेली तऽ मारब हमरा सब बतियाओ चा चो चो चाचा चांग चांग चिंग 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 चा चो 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 हाँ, चो हाँ तू हमरा जोरे चल घुमा हाँ आ बाबू हमर रहतै माय जोरे तू एकर हाथ पकड़ लियो भैया आ बोल ना अरे केना मार दै छौ मारतौ न है माय चूचा अच्छा चू अच्छा रह तू ही सब घर में चाचा आय आय या हमरा तऽ एना एना कऽ कऽ पंखा कहियो नहि होकली आ एकरा पंखा होकै छै कि छरपटाइ छियै नहि बुझै छी लो ठुसा दियौ चाचू ठुसनी बेमारी खिया दियौ भरि पेट हम आबै छी चाचू चा अच्छा चो चाचा चा चाचू चा तकै छी ना एको गो नहि भेटलै मिलत नहि तऽ कहब हम अच्छा भौजी कथी तक से नहीं भेटी हब कहाँ कुछ तक छी नहि कुछ तकलिए नहीं कुछो पागल छी अहाँ सब हौ नहि कतौ भेलै कानमे के गिर पड़लै उहे तकी छलियै कान में के हाँ आइ गे तोरा तो दुनू कान में छिते हो ओ नाक में के गिर पड़लै हाँ ए तोरा नाको में न हमरा नाक में है ओहो ई बेवकूफ चिमटा चिमटा भाग भाई तोरा सब चक्कर में नहीं पड़बे कुछ तकै छलियै यहाँ के कथी होय जानू नि तू कह देख जाई ना हम छलिए ना ना तके ऊँट जी का ओकर कोकरा हेरा गेलै या चिमटा कुछो रहा उड़ि गेलै माथा पर से ताकू ने ये काल्हि देखने छलियै मोइ ओइ सोना केशवाली के इहला बैठल ताकू ने हाँ, होती होती एगो दूगो झड़ल बुझाइ मगर एको गो नहि भेटल। भगवान भेट जतै तऽ हमरा एगो नाक में के बनि जतै हम मंगलसूत्र बनेबै मंगलसूत्र कथी घर वाला नहि बना दे से आय ये ढे माछ लैए बैठलिए हल। बोरा में भेटतै आय। वक्त ये ताकू न ये सब। ए सोना केस तक छी ना? तो नहीं भेटल। कहाँ कुछ तकली? पागल सब कहाँ के। एक बात कहू त, सोना केस पूरा भेटतै? सोना केस आ पूरा त एके रंग रहै है। नहीं कुछ तकली अब। चलू न दुनी छी बा। ओ भगवान, कते लोभी सब है हैं। कहत सोना के एक केस ला पूरा के कोर पोर करी। हमरा घर में सोना वाली से हम चोरबी तो पारे न लगी हबा, एका सबके हाथ लगी।